अरवा चावल, दूध, चीनी, गहूम, घृत, पाकल केरा, फल, मिठाई। ई दुनू हमर दीदी छथि, हमर सब ब्लॉग देखै छथि। देखियौ इम्हर जे छै अहाँ सब पैकेट देखियौ, पैकेट लागि रहल है, भाईजी सब लगा रहल छथि। सब गोटा के बहुत बहुत गोर लागे छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। मूड़न के ब्लॉग अहाँ सब देखे लेलहुँ और चलू आइ जे छै आइ से उपनयन संस्कार के जे छै कार्य हमर सबके गाम में शुरू भऽ गेलै। अखन बहुत उपनयन मूड़न जनउ बहुत जे छै कंटिन्यू आब हैत, भोजो भात खूब हेतै। अहाँ सब खाली एनाहिते स्नेह एनाहिते प्रेम चैनल पर बनेने रहू, सब्सक्राइब करैत रहू, खूब ब्लॉग अहाँ सबके देखै ला भेटत। चलू आइ जे छै उपनयन संस्कार के पहिल विध उद्योग के विध अहाँ सबके देखा दै छी और फेर जनउओ सबके विध सब देखायब। खाली हमरा साथे बनल रहू, आब निकलै छी। अच्छा, अहाँ के पोता है ना सब? सब चारू अहीं के पोता है? की भैया ठीक छी? इम्हर जे छै अहाँ सब पैकेट देखियौ, पैकेट लागि रहल है, भाईजी सब लगा रहल छथि। आ हमर छोटका छोटका भाय सबके देखियौ, पुष्कर है, ई प्रभात है, सब हम किछु ज्यादे छोट भऽ गेलहुँ हँ। नहि, किछु अहाँ पैघ भऽ गेलहुँ ज्यादे। संजय भाईजी नया काम कर रहे हैं हम लोग, न्यू बिजनेस स्टार्ट, न्यू बिजनेस अनलॉक। आइ सुकुन बौआ, आइ उद्योग छै, उपनयन संस्कार के काज फेर से शुरू भऽ गेल है गाम में। पहिल बुक है हाँ भाईजी, हाँ हाँ, हम कनि ब्लॉग बना। अरवा चावल, दूध, चीनी, गहूम, घृत, पाकल केरा, फल, मिठाई, फल माला, फूल माला, पान, सुपारी, धूप, दीप। की मुन्ना भाई? हाँ ठीक है, सब ठीक है ने सामान? हाँ एकदम ठीक है, एकदम ठीक है, सब उपलब्ध रहते हैं। अरवा चावल, दूध, चीनी सब पायस बनता है, गहूम घृत सब पूरी बनता है, पूरी बनता है, पाकल केरा फल ये सब पर पड़ता है, मिठाई सब पड़ता है, पान सुपारी रहता है, फूल माला पूजा के लेल भेल, धूप दीप रहता है। सामान के सतर्की राखब। बरुआ के पिताजी भेलखिन पप्पा, आ आइ बरुआ के मिलाकर लिस्ट के हिसाब से राखब तखने। आइ बरुआ के दादाजी भेलखिन। नहीं तो ई चारू एक बरुआ ग्रुप में देख लियौ। बहुत लेट रात में जगी हुए यहाँ के सामान में जब सतर्कता राखब कि सारा जतेक सामान लिखल है से उपनयन के मरबा पर मौजूद रहे। जाओ जाओ। तऽ आब जे छै बरुआ भगवती के घर में प्रणाम करत। देखियौ अहाँ सब। आब ठंडा चलि रहल है, ठंडा। पैकेट लगबैया, पैकेट लगबैया। घर पर छै। पागल हो गेलै, कतौ से कतौ चलि जेतौ। You हटो। ई दुनू हमर दीदी छथि, हमर सब ब्लॉग देखै छै। देखियौ, तऽ देखियौ हमर सब दोस्त सब मेहनत तऽ इएह सब केलक है, कियाकि हम तऽ मतलब ब्लॉग बनाबैमे बीज दौ, मेहनत ई सब केलक है मेन हमर दोस्त सब। और आब भऽ गेलै सब जे छै सब पैकेट दऽ लेलखिन। फिलहाल हमसब कनि आब कोल्ड ड्रिंक तोल्ड ड्रिंक पी लै छी, ठंडा लै छी। ठीक छै, तऽ ई ब्लॉग में एतबा छला, छोटे छिन ई ब्लॉग रहा। और बसकट्टी के जे छै ब्लॉग हम सेहो बनाबऽ वाला रहौं, लेकिन कनि घर आंगन के काज छै तऽ काजो देखऽ पड़ै छै, अपने घर के काज छै, ताहि दुआरे ओहि लेल अहाँ सबसँ माफी चाहब। लेकिन ई ब्लॉग देखू, उद्योग के बहुत सुंदर जे छै ई ब्लॉग है। और मरबठट्टी के जे छै हम ब्लॉग अगर बना पेलहुँ तऽ अहाँ सबके देखा देब, आ नहि बना पेलहुँ तऽ मरबठट्टी के भोज सेहो अइ रातिमे, भोज के तऽ ब्लॉग जरूर जरूर बनबे करत। अहाँ सब भोज के ब्लॉग देखब, आइ रातिमे भोजे छै, ओ अगला ब्लॉग में आयत भोज वाला ब्लॉग, और आइ उद्योग के ब्लॉग देख लिअ। ठीक छै, तऽ मिलै छी नया ब्लॉग के साथ, नया कंटेंट के साथ। तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली, गोर लागै छी सबके।